नमस्कार, प्रणाम। अपने समस्त श्रोतागण के एहि चैनल पर हार्दिक हार्दिक अभिनंदन अछि। हमर नाम भेल प्रवीण कुमार। ई चैनल अछि पीपी प्रोडक्शन हाउस, जाहि पर अहाँके विभिन्न प्रकार के मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के लेल मिलत। तऽ ई चैनल के सबसे पहिले सब्सक्राइब कऽ दियौ और बेल आइकन के दबा देबै और जतेक भी वीडियो छै ओकरा लाइक, कमेंट और शेयर जरूर करियौ। शेयर नहि करै छियै मजा नहि अबै छै, एको रत्ती नहि मजा आबै छै। एगो लाइक तऽ कहिए दियौ, लाइक करैमे पाइ नहि लगै छै, कनि हमरा आरके प्रोत्साहन मिलै छै अहाँ सबके लाइक केलासँ, ताहि दुआरे। आओर आइ हम एहि ब्लॉगमे देखबऽवला छी अहाँ सबके जे हमसब कतऽ वीडियो बनबै छियै, कतऽ डबिंग करै छियै, केना की होइ छै, से सब कुछ अहाँके देखबै छी। तऽ चलू एहि ब्लॉगके स्टार्ट करै छी। जय मिथिला, जय मैथिली। देखियौ, ई एगो छत छै, हम एहि दऽ अबै छियै एहि छत पर, और हमरा आरके डबिंग हॉल जे छै से एम्हर छै। चलू लऽ के चलै छी अहाँ सबके हम अपन डबिंग हॉलमे। देखियौ, एतऽ जे छै से डबिंग होइ छै एहिमे सब कुछ। तऽ देखियौ, एतऽ ई सब बैसल छथि। तऽ ई अछि हमर स्टूडियो डबिंग हॉल, जतऽ हमर वीडियो बनेलाके बाद एहिमे डबिंग दै छियै, आवाज दै छियै पूरा, और जतेक प्रकारके एडिटिंग वेडिटिंग सब कुछ इएह रूममे होइ छै। देखियौ, ई हमर ट्राइपॉड छियै। ई हिनका तऽ चिन्हते हेबनि। हाय, ई भेलथि नन्दू ठाकुर, जे कि हमर चैनल पर मेन रोल इएह लै छथिन सबटा। देख, चिन्हते हेबनि, एहिमे कहैवला कोनो बाते नहि छै। तऽ आबू जानै छी हिनका से अखन तकमे हिनका की अखन तक एक्सपीरियंस रहलनि हँ वीडियो बनेलाके। तऽ कोन एहन चीज छै जे अहाँ अपन दर्शक लग पहुँचाबऽ चाहै छियै, ओ अपने कहियौ। हम सब कहऽ नहि चाहै छी, लेकिन अहाँ सब हमर वीडियो जे देख लै छी पीपी हॉल चैनल पर, लेकिन अहाँ सब एगो लाइन नहि छोड़ै छियै, तेँ सब दिलमे बड़ा दुःख होइए। दिन राति मेहनत करै छी, तेँ अहाँ आवाज दै छियै। हँ, ई बात एकदम सही छै, एतऽ दर्द होइ छै। अहाँ सब लाइक करियौ, कमेंट करियौ, शेयर धरधरा के करबै ने, एक महीना में जे वीडियो अबै छै 2 दिन पर वीडियो एतै। वादा करियौ तऽ वादा करियौ तऽ अहाँ दर्शक संगे। अहाँ जब लाइक करबै ने तऽ हम ओहिमे देखै छी, जते लाइक अबै छै ओहि हिसाब हम मेहनत करबै। एक एक सेकेंड पर रिफ्रेश मारै छी जे के आदमी लाइक केलकै। एहिठाम दर्द हुअ लगैए अहाँ सब लाइक नहि करै छी। अहाँ सब लाइक करियौ ने, लाइक करैमे पाइ लगै छै। आओर बेसी किछु नहि, बस एहि वीडियोमे इएह सब देखेबाक छल जे अपन स्टूडियो हॉल देखेलहुँ हन, एते हमसब डबिंग करै छियै। आओर नन्दू जी जे कहलथि ओहि पर कनि विचार करबै। राति के क्या बजे ले जाइ भाई, कतेक टाइम देखै? 12:30 बाजि रहल यऽ अखन। देखै छियै 2-2 बजे राति तक मेहनत करै छी एकरा लए, अहाँ सब लए। नीक नहि लगैया? लाइक लाइक करियौ ने यार, अहाँ सब मजा नहि अबै छै एको रत्ती। आओर देखियौ, एक्टर हमर 2 गो एक्टर उम्हर छथि, हुनका सबसे कनि मुलाकात कर लिअ। प्रणाम अहाँ सबके, हमर चैनल सब्सक्राइब जरूर कर लेब, लाइक कमेंट शेयर। और अहाँ से जानऽ चाहब जे आइ तक के एक्सपीरियंस केहन रहल एहि चैनल पर काम कऽ के, अपन दर्शक सबके किछु बतैयौ। एक्सपीरियंस की बतायब अहाँ सबके, हमर डायरेक्टर, कलाकार और हम सब फुल मेहनत कऽ रहल छी अहाँ सब लेल। और की बतायब से अहीं सब ने गड़बड़ी कहि सकै छी। 2 अखन हमरा सबके बाजि गेल अछि, आब हमसब अखनो 1 घंटा तक हमर काम बाकी अछि, ओ कऽ के काल्हि अहाँ सबके वीडियो अपलोड करब। अहाँ सब लग हम काल्हि जरूर पहुँचायब 8 बजे तक। और एगो बात, सब्सक्राइब और कमेंट लाइक शेयर जरूर करब, नहि तऽ एतऽ बड़ दुख होइ जाय, की कहू। आब तऽ अहीं सब बुझबै की होइ छै, क्षण क्षण मिनट पर हमरा सबके यूट्यूब खोलि के देखऽ पड़ैया। तऽ नन्दू जी, हम अहाँ से ई जानऽ चाहब जे अहाँ स्टार्ट में हिंदी मूवी स्पूफ बनबै छलियै, तकर बाद अहाँ अचानक मैथिली में केना आबि गेलियै से कनि कहियौ तऽ। नहि, ई बात हमर दर्शन नहि छल, अहाँ कहलहुँ कि किछु अहाँ नहि बनाउ, फिल्म में अथी में नहि बनाउ। सब कुछ तऽ होइते छै, लेकिन मिथिला मैथिली लए किछु करबाक चाही, सएह बात हेतै ने। हँ, हमरा कहै छलै, मैथिली में अहाँ बनाउ, अहाँ मन समझ। नहि, हम पढ़लहुँ, नहि कि फिल्म में बनाउ, ओहि नहि, मैथ बनाउ, पावर मैन, लैपटॉप, रोटी बनाउ, लेकिन सब सपोर्ट नहि सफल नहि भऽ रहल छै। ई सब हम सब ई सब सबके मिलके खर्च बहुत केलियै, अहाँ सब सपोर्ट नहि करै छियै, मोनमे बड़ दुख होइया। कतऽ दुख होइया? सपोर्ट करबै तऽ इहो से नीक नीक वीडियो सब मिलतै। तऽ अखन फिलहाल हम सब आब एगो नवका वीडियो बनबै छी, जाहिमे ई हिनकर नेताजी के रोल रहतनि। ई वीडियो अहाँके काल्हि मिल जायत, ताहि दुआरे जल्दी से चैनल के सब्सक्राइब कऽ देबै, शेयर करकरा के शेयर कऽ दियौ। इससे पिछला वीडियो अपलोड भेलै हन, अहाँ सब जाके देखियौ, नीक लागल हुए तऽ लाइक करबै, चैनल सब्सक्राइब करिए टा देबै, नहि तऽ एतऽ दुख होइ छै, बड़ दुख होइ छै, की कहूँ अहाँ सबके। अहाँ सबके हमर वीडियो नीक लागल है एक कमेंट कऽ दियौ कि दिल छै कि खराब छै, कमेंट में मतलब अहाँ करू। नीक लागल कि खराब लागल, आ केहन कई टाइप से बनबाक चाही, नहि बनबाक चाही, की गलत छै की सही छै, सब कुछ ओहिमे कमेंट अहाँ कऽ दियौ एक बेर जे हमरा ई नहि नीक लागल, ई नीक लागल, ई एना हेबाक कोइ चाही। हिसाबे हम सुधार करबै और अहाँके नया वीडियो अपलोड करबै जे अहाँ सब ई हम नहि सोचबै जे अहाँ कहलियै तऽ हमरा गलत लागि गेल, गलत नहि लगै छै। अहाँ सब कहियौ, हम ओहिपर विचार करबै, ओहिपर ठीक आधारित वएह हिसाब से वीडियो बनेबै। कहियौ बिंदास कहियौ अहाँ सब, जे बात छै। सही छै। और कोनो बात छै जे अहाँ कहऽ चाहै छियै? हमरा हमर विचार इएह है अहाँ सबके कोनो इशू छै कोनो वएह भेलै जे अहाँ सबके कोनो चीज अगर बनेबाक यऽ, कोनो टॉपिक देबाक यऽ, तऽ टॉपिक अहाँ कमेंट कऽ सकै छियै, ओहि आधारित पर वीडियो तैयार भऽ ओहि पर हम वीडियो बनेबै, से अहाँ सब समय जरूर सब कमेंट बॉक्स एगो नीचा मे रहै छै, ओहि पर टॉपिक दऽ दियौ जे एना वीडियो बनबाक चाही, एकर पूरा कोशिश करबै हमसब बनबैके। तऽ चलू आइ भरि एतना, हमसब आब शूटिंग करबै, कनि वीडियो बनेबाक छै, तऽ अहाँ सब खाली लाइक कमेंट आ शेयर कऽ दियौ। जय मिथिला, जय मैथिली। देखियौ अहाँ भोरे 4 बजे उठि जाइ छी।